बाप रे बाप रे, दिन पर दिन ठंडी बढ़ले जाए है, दिन पर दिन ठंडी बढ़ले जाए है। बाप रे बाप, कनको हम दाया बाया एम्हर आम्हर करब कि सोझे ठंडी चेप देत हमरा आ लूल नांगर कऽ के बैठा देत। बाप रे बाप, की करू नहि करू से नहि जानि। बाप रे, ए बाप रे बा, मेघ हे, घर से निकले के मन नहीं करैया, मन नहीं करैया। जाइ छी कतौ चौके चढ़ा पर बैसब, ओतऽ गरम गरम चाय पियब, ओतै गरमा के कतौ बैसल रहब साइड में। देखिए मौगिया की करे है का नहीं करे है अंगना में से नहीं जाए। भोरे भोरे फिर से कही। भोरे भोरे हर हर शंभु नाम हम जपै छी। भोरे भोरे हर हर शंभु नाम हम जपै छी। शंभु शंभु हर हर नाम हम जपै छी। शंभु शंभु हर हर नाम। तोरी के अखन मौगिया के हम टोकब तऽ 10 गो बात हमरा कहत, 10 गो बात कहत आ कहत कि जान काम करेला, जान काम करेला। आँय, हम एहि सिपा में जब काम करेला, सिपा में जब काम करेला तऽ और हमरा पाला दाबि देत और लूल लांगर कऽ देत। आँय, भले हमरा एक दिन नहि खाय ला दे, ओहि लए कोनो गम नहि, लेकिन एहि सिपा में नहि जेबो काम करे ला मौगिया। रे बा, कते टाइम भऽ गेलै से नहि जान, कते टाइम भऽ गेलै। हो, 9 बाजि गेलै। बुझक ओते लेट भऽ गेलै, उठूमे लेट भऽ गेलै। मर्दबा उठबऽ पड़तै। ई फेर कहतै हम काज पर नहि जायब, लेकिन केहनो तऽ एकरा काज पर हम भेजबे करबै। ई घरमे रहतै से चलतै? ठंडी हेतै सकी, ठंडी तऽ लोक नहि खेतै, आँय भूखले रहतै। बुझ बुझक ई मर्दबा कतऽ गेलै? जा ठंडा एकरा बड लगै छै आ भोरे भोरे उठि कऽ कतऽ भागि गेलै ई? बुझलकै जे आब मौगी उठि कऽ गेलै काम धंधा करै ला तऽ हमहूँ चुप चुप निकलि जाइ छी। एना नहि चले वाला है। घर में कुछो नहीं, कथी हम खाना बनबियै नहि बनबियै से नहि जान, ताहिके चिंता फिक्र नहि छै मर्दावा के। आ निकलि गेल घर से कतऽ, जतऽ रहबै ताकि कऽ तऽ काज पर भेजबे करबै। बिरह के अगिया लागेला यही तन में, कोन साखी मार दिहले ताना हे राम। बिरह के अगिया लागेला यही तन में। चुनालाल, चुनालाल। मंगला बुआ अहाँ? हाँ भौजी, काली चुनालाल कहाँ है? बौआ की कहू, हम तऽ काज कर लगली उठि कऽ आ ई सुति कऽ उठि कऽ कतऽ भागि गेलै से नहि जानि। हम परेशान भऽ गेल छी, कते दुहारि खोजबो केलियै, कहलियै घुरा लए बैठल होतै, सेहो नहि छै। काम पर जायत कि नहि जायत? आँय? अब हम तऽ वएह कहै छी ने कि काज पर जेतै, ताहि दुआरे तकै छियै। आ ई कामे के डर से भागि जाइ छी, कामे के डर से। ओकरा चक्कर में हम ठेका लेलिए। आँय, ठेकेदार हमरा बातो कहै है आ काम पर एक सप्ताह से नहीं जा रहल है। हमरा पैसा देते एको गो रुपया? सबटा रुपया घेर लेते। बौआ आब की कहै छी, हमरा हमरा तऽ कुछो नहि समझ नहीं काज करे के छले त कहि देते ना जे हम नहीं काज करब। नहीं, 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 एना नहीं नहि तऽ हम दोसर लेबर के खोज नहीं लेबै। नहीं बौआ, नहीं नहीं, एना नहीं कहियो। है अगर काज नहीं करते तऽ फेर कतऽ से घर चलते? एक कनि काम कर दू ने एगो। की? हम तऽ गाम के पुतोह भेली, कतऽ जी चौक चौराहा पर ताकैला से कनि देखियौ ने एक बेर चौक पर कहू भरे गेल होतै। लेट भऽ रहलै तऽ 9-10 बजि गेलै, कनि कखनी हम पहुँचबै काम पर? बौआ कनि देख लियौ ने, हम केना जाब कनिया बहुरिया भऽ कऽ? अच्छा ठीक है, अहाँ कहै छियै तऽ जाइ छियै चौक पर देख लै छियै। बाबा ठंडी बहुत है। हाँ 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 भैया, आई ठंडी के कारण तो हम काजो पर नहीं जाइ छी। रे बचि कऽ रहिहे रे, नहीं तऽ एहिमे तऽ मुँह टेढ़ भऽ जाइ है, लकवा धऽ लै है, नहीं तऽ बचि उएह कऽ ने। रहिहे एहि ठंडी से। बिल्कुल सही कहलक बाबा। अरे देखक ना, हम जे आलू रोपने छलियै खेत में, हमरा आलू में पाला मारि देलकै, डांट में भेबे नहीं केलै। रौ तोरी के, तोरी के आय हो, जब आलू में पाला मार सके है तो हमरो तोरा पाला मार देता। जेना आलू के डांट के टेर कऽ दे, हमरो तोरा टेर कहीं नहीं कऽ दे। ओइसे पहले सही बात कहला मंगर, ओइसे पहले पाला जे मारो। कहियो आ इहे के चक्कर में हमर बहू कहत कि काज पर जाओ ना, काज पर जाओ। अगर जे काज पर जायब आ काम धंधा करैत रहबा तखन तऽ जे ठंडी मारि देत, तहन तऽ चित्रा के झटक में हम सही- चलि सही जायब। कहला, हाँ। हाँ, जमीन जथा ओनाहिते पड़ल रहि जायत, ये मुंह कोई टेढ़ भऽ भोगनाहार जाइ रहतै। है, हाथ टेढ़ भऽ जाइ है, पैर टेढ़ भऽ जाइ है, भट दे खसि पड़बै। इएह ने। भरि जिंदगी काम तऽ करबे करबै। अरे ठंडी में कम से कम आगि तऽ सेक ला। अरे जियब पाला तऽ समझ के, लाखो हाँ। उपाय। लाखो, हाँ, या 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 या, ठीक कहै छै। जियब तब ने काज धंधा करब। हाँ, एकदम। आ हे से जे हाँ मंगला मंगला छड़ा ओकरा 20 दिन मना कर छै, रे तोरा जाय के हो काज पर तऽ जो, हमरा नहि संग कयल कर। ओकर बात नहि करा। आ से डर के चलि आबै हमरा अरे बहु के ख्याल सिखाबो रहे, पढ़ाबो। सिखाबै है, या या या, ठीक कहै छै। सिखाबो पढ़ाबो सिखा तऽ दै हो तोरा घरवाली के। एक नंबर के उठा खच्चर। बाबा हाँ, हम ही सिखाबै छियो तोरा। हाँ। आ तोरा बाप के हम ही सिखाबै छियो, सबसे खराब मंगले है कर नहीं रे हैं। तोरा काम पर जाय के हो कि नहीं जाय के हो रे? ए तोरा जकाँ हमरा अथी छियै नहीं धेने रहत। आँय ठंडियो में जाब काजे धंधा करे ला, ठंडियो में काजे धंधा करे ला जाब। तोरा आ चक्कर में तोरा कहै छौ 20 दिन हमरा घर पर रे तू गेल गाँव। आँय तऽ हम अपना लए जाइ छी तोरा घर पर। रे कमेबही कथी? तऽ तू अपना, तू अपन रुपया हमरा दऽ देबही। भगवान हमरा कथी कमी देने है? आँय जमीन जथा देने है कर। अगर एक कट्ठा बेचो लेबै बाबा हाँ रे। तऽ भरि साल अपन तरुआ भुजरुआ खेबै तैयो ने सस्ते रुपैआ। सस्ता। जब जमीन जे रहै ने तऽ विपत के लिए रहै है, बुझली? बाप दादा कथी ला जमीन के संजोग संजोग के रखलकै कि बेटा पोता के हमर दुख तकलीफ होतै ओहिमे काम देत। तऽ ई बाप विपत नहि दादा के भेलै, जमीन पर ई अथी करै विपत नहि भेलै रे। आँय एहि पाला में जब काम करे ला एक तऽ सीपा गिर रहल है। ए ए तोरा सब गप ना खत्म भेल हन, हट ना दुकान लंग से। हर अरे हमेशा साली चाय पिलाबा ना। तू काम पर जबही कि नहीं जबही से पहले नहीं बता। जबो बौआ, तोरा जाय के हो तऽ जो। हो। आ आइ तारीख से हमरा घर पर नहीं या कहै ला से चल चुनालाल काम कर ले, चल चुनालाल काम। ठीक हो, ठीक हो, हमरा नहीं एबो बहू के कहै ला। आ तेकर बाद जे आई हमर ठेकेदार कुछो कहलको न तब तोरा देखेबो। जाइ छै दोसर लेबर के एकरा सब तर बैठे छै, ई सब लुहा चूहा तर बैठे छै, ए, ए, ई सब घर की केलियै? आबे के खाली ए, काज की करतो। केलियै हम? आ इहे सब सिखा पढ़ा के तोरा टैलेंट केने हो। लूहे चूहे है। तब की हाँ। बाबा बाबा से ओकरा सिखेने छियै एकर। हम आ ई जमीन सिखा कहै छै बेच देलियै। बेच के खो। जे हमरे लग तू बैस। कमाय में कोरी फुटल है, जमीन बेच बेच के खेतै यौ। ए, की करबै? करबै ठंडा में? हमर जमीन है तऽ हम बेच के ए खाय हल्ला ले तऽ गुल्ला क्या बंद कर, समाचार सुनै छी रे? हे, समाचार चुप सुन रह, रहल हमरा समाचार के ध्यान आ यहाँ पर देख पाला मारने जाए है सबके। रे, महात्मा वएह गांधी पाले ने वाला बना तू समाचार आके। सुन रहलियै हन। हाँ। या तऽ एकदम समाज के सुधारै ले चल चल, जे सब बैठल छै काम करिया। हम कहला समाज समाज के सुधारक सुधारब। आइ काल्हि के जमाना में महात्मा गांधी बनत ओनी से उठा पर मारत ओनी से उठा पर, नीक बात तऽ ककरो नीके नहि लगै है। ठीक हम जाइ छी। जा, अरे जा, तू जा, कमेबे अपना ला कि हमरा दऽ जा, देबे? हमे जेना आबै छौ। मरबे तकर बाद तोरा पता चलतौ। अरे किछु जो नहीं एतऽ से। है, ये अभी तक 2-3 महीना के बात है, बुझलक? 2-3 महीना काम नहीं करबा तऽ की देह घटि जेता? उएह न बौआ की कहै छै। अरे हम तऽ चाहै छी हम नहि जाउ भरि ठंडी, ठंडी भरि काम नहि करब तऽ की भऽ गेल? भरि जिंदगी तऽ काम करते रहे इंसान। तऽ हमरा तमाकुल के पैसा के देतै रे? हम तू कबेमही नहि तऽ हमरा कहाँ से होतै? धू बाबा, तमाकू ला की तू रखै छ? अरे हम दऽ देबा बाबा, हम कचले छियै। हाँ देबै? हाँ। अच्छा ठीक छै, तहन तऽ ए बड़का काज भऽ गेल हमरा। ए, दाग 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 इएह बात पर तमाकू खियाबा। अच्छा अले अले तमाकुल खो। चाय बनावा हो 2 कप। हो आँय, चाय बनावा। देखा जाए, चाय पिएबा। हम तोरा सबके चाय नहि देबौ। अरु तोरी के पशु खिना पीला से पाइ देबे नहि केला। चाय द, चाय द। आँय कथी है रे? हे। फ्री के ई दुकान है। आने अथी काल वाला। देबे करबा पैसा तो तू चाय बनबे में कथी होया तोरा हो? भिनसर से उठि के आके आ घुरा लग फदका पसारै छक। एक तऽ हम सब अबै छियै, हमरा दुकान चलै छ। हाँ नहीं ये बात हम पड़त छै दुकान। एकरा चक्कर में फंसि गेली, कामो हमर बर्बाद भऽ ये गेल। की भेल? नहि भेटल भैया? भेटल तऽ उ नहि जात काज करे ले। नहि जेतै? आँय उ कैला जात? उ तऽ जमींदार है, हम सब गरीब आदमी छी, नहि खटब नहि कमायब तऽ खायब कतऽ से? अहाँ सबके पास जमीन है, संपत्ति है, तऽ घरवाला बेच के तरुआ भगरुआ खायब। कहलक हम नहि जायब, जमीने बेच बेच के खायब। अहाँके घरवाला कमायत तऽ हमरे दऽ देत? आँय कहे जेहने संगत तेहने रंगत, जेहन संगत धेने है तेहन रंगत उ बोलि रहल है। 10 गो छोरा मर्दाबा साथे घूर तर बैठल रही है, रंग बिरंग के बात सब चढ़ाबैत रह बढ़ाबैत रही है, आ तब कहे जे जमीन बेच के हम खायब तरुआ भगरुआ। एक बात बताओ, बाप दाता संपत्ति के किया रज के रखलकै? कि बेर विपत में काम आयत, कहियो मुसीबत हेतै तऽ ओकरा बेच के अपन काम निकालि लेब, आ तेकरा बेचे में लागल है। ठीक छै बौआ, जाउ अहाँ। जाब नहि तऽ की अहाँ घरवाला नहि तऽ हम जाउ। बढ़िआँ छी। ई बजर खसबा के कमाई में घून लागल है, जमीन बेचतै। एकरा तऽ केना ठीक करबै नहि से हमही जानै छियै। अका हाँ। कहलिया कि पार्ले जी बिस्कुट दे ने एगो। पार्ले जी बिस्कुट? हाँ हाँ। रे पार्ले जी बिस्कुट की करबी रे? हौ खेब न, खेब, दे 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 दे। देख बौआ, हम उधारी नहीं देबौ का, पहिलुको जे 83 रुपया अखन तक हेबे हौ का, आ देबे ने तू कहै छा का पाइ कौड़ी। धूप तोरी के 83 गो रुपया हमरा खाता पर जोड़ने छक न हो। आँय, आ इहो पार्ले जी वाला बिस्कुट के दाम तू जोड़ ली हो। अरे त खाली हम दैत रहियौ। आँय, आ उधारी वाला पाइ देबही तू कहिया? हौ कका, तू कथी ला घबराइ छ उधारी दै में? आँय हौ, खाली हमरा तू खिबैत रह, खिबैत रह। अगर बेसी पाइ भऽ गेल तऽ पाइ ला नहि घबरै ह। हाँ। पाइ है तऽ पाइ दऽ देबह, आ नहि हेतै तऽ 3 धूर जमीन तऽ तोरा बाड़ी में हमर हेबे है, लिख देबह तोरा, लिख देबह, कटि जेतह रुपैआ। अरे सरवा, ऐं बुझौ त बाप दादा जे है केहन चिकन बेचारा सब दुखड़ा धनिया कऽ कऽ आ जमीन जथा खरीद देलकै, आ ई सरवा बेचे पर लागल है, बुझियौ त। अच्छा ठीक है, ठीक है, आ चाय बना दे त बिस्कुट संगे खा लिए है। ए, बिस्कुट दऽ दे, आ उ एगो बिस्कुट डब्बा खायब आ भरि छाक पानि पियब, पेट भरि ले। घर हम नहि जेबै अखन, ताहि दुआरे कहै छियौ। आइए जखन कए दिन से देखै छौ बिस्कुट खा खा के रहै छै। आँय, कहै घर छौ? नहि जाइ छी, बहू लग नहि जाइ छी रे? जखनते घर जाइ छी तऽ मौगी हमरा कहैया जाउ ने काज पर, एहि सीपा में हम जाउ काज पर हौ। आँय, एहि सीपा में काज पर जाउ, आ से मौगी नहि बुझैत रहैया, कन कहै काज पर जाउ, आ नहि जाइ छी ताहि खातिर हमरा मारबो करैया आ 10 गो गाइरो बात दैया, ओहि दुआरे नहि हम जाइ छी काज पर। से तऽ पाला खसै है का, समाचारो में जे है, आ पटना में कहलकै 3 गो कुत्ता मरि गेलै हन पाला जाते से। बुझ। हाँ। आब उएह पाला जे हमरा मारि देत तऽ हमहूँ मरि जायब, ताहि दुआरे जाइ छी पुआर नहि बौआ, टाल। मौसम फ्रेश होतै तब जाइ है। उएह दुआरे तऽ जाइ छी अखन पुआरक टाल में आराम से गरमा के सुतबा, आ तकर बाद साँझे में एक बेर घर पर जेबै। ए बौआ, आब नहीं हेबे बैठल है भैया। बस बस बस। 88 गो भऽ गेलौ, 83 में 5 गो जोड़ि दिहन। हाँ। बुझियौ, खाली उधारी लऽ लै है आ पाइ एको गो देबे नहि करैया का। तेहन तेहन गाँव घर के लोक। कुत्ता कतऽ गेलै नहि गेलै से नहि जानि। हे बौआ, बाबूजी। की भेल? हाँ कनिया। कहलियै हन कि आयल छलै हन हमर घरवला? हाँ, घरवला तऽ अखने जे दोकान पर से गेल हन। अखने गेलै यऽ? हाँ, 5 रुपया के पार्ले जी बिस्कुट हमरा से खरीद के लऽ गेल हन, बुझली? 5 रुपया के पार्ले जी बिस्कुट? खाता चले है ना ओकर। उधारी खाता चले छै? हाँ हाँ। गे my, गे my, घर से गायब रहे है, आई खा खा के उधारी खातो चला देने छै। पहिलुका 83 रुपया है, अखनी 5 रुपया के से लऽ गेलै, बुझलियै? 83 रुपया में जे 5 गो जोड़ि दियौ, 83, 84, 85, 86, 87, 88 गो रुपया भऽ गेलै, बुझलियै? बाबूजी। 90 में 2 रुपया कम आ 100 रुपया में 12 गो, बुझली कि नहि? एते रुपया भऽ गेलै घर के वाला, घर वाला पर। केहन भऽ गेलै नहि भऽ गेलै से नहि जानि। बाबूजी कनि इएह कहथिन तऽ ई नीक बात छै? घरमे तकै छै हम एकरा कि काम काज करऽ जेतै, आ से घर छोड़ि कऽ डर के मारे भागि जाइ है कि हमरा मौगी काम पर नहि भेजे। एना कहूँ चलतै? अपने कुछो कुछो खा कऽ पेट भरि लै है, लेकिन घरमे चूल्हा जलो या नहि जलो ओहिसँ कोनो मतलब नहि छै हुनका। कनि अहाँ कहथुन तऽ तऽ ई नीक कनिया, बात छै? हमरा एहिमे की कहै छी, अहाँ दुनू सैं बहू के मेटर है, तऽ अहाँ न फरियाब। ओना हमरा दोकान से उधारी खेलक हन तऽ कहलकै कि काका तू हमरा खाली दैत रह उधारी, आ 3 धूर जे जमीन तोरा बाड़ी में है तऽ तोरा नाम हम लिख देबा। हाँ। My गे my, यानी कि मर्दवा 3 धूर हिनका नाम पे लिख देते? हाँ, हाँ, हाँ। ई उधारी खा खा कऽ ही मर्दवा सिद्ध नहीं होय वाला है, सिद्ध नहीं होय वाला है। बाबूजी। हैं? कहलिए हन कनि चलथुन तऽ हमरा जरे। कहाँ? हे मर्दवा के खोजे जाइ छी हम। जा जा, घर वाला यहाँ के हम किया संगे संगे जा? हैं? नहीं बाबूजी, अगर ई रहथिन हमरा साथ में तऽ 4 लोटा थूक तऽ देथिन ना, 4 लोटा थूक तऽ देथिन ना ओकरा। आ से तऽ थूक हम दऽ सकै छियै, कियाकि हमर जे है 88 गो रुपया उधारी रखने है, थूक तऽ दइए सकै छियै हम। चलथिन ना तऽ कनि और फैसला नहि कऽ सकै छी। चलथिन बाबूजी, चलथिन ना। एहि मर्दवा के मारि बेलना से, मारि बेलना से नहीं हम सिद्ध केली ना तऽ हम चौरा पट्टी वाली नहीं। भौजी केहन छी हे? है? अरे पति परमेश्वर होइ छै, ओकरा सेवा करियौ, मान दान करियौ तऽ मेवा पायब। ज्यादा बाजू नहीं अहाँ, बुझलियै कि ने? हमरा घर वाला के बिगाड़ में अहाँ सबके हाथ है। हे? आबि कऽ बुढ़वा जी का घूर तापैत रहै है, आ 10 गो जमा भेल रहै, हमरा घर वाला के सब सिखा तऽ ठंडी में जेतै कतऽ? ठंडी में जेतै कतऽ? से हाँ? सहिए कहै छै कनिया, एकरे लंग रहैया ज्यादा काल बैसल आ फुदर फुदर सबटा की मिल के हमर बतिया घर वाला के रहैया से। बिगाड़ देलक। मारबै नहि ओकर तऽ बेलना मार। ओ कहे कि हम सब बिगाड़ देलिए। अरे लोग नहीं, लोग नहीं बैठे तो के घर में बैठे? जानवर लग जाके बैठते ये। चुप, जेने कोरिया छी तेने हमरा घर लगे बना के राखि देलियै अहाँ। हाँ हाँ कोरिया छी। मारै छी तऽ अहाँके किया दया लगे है? किया दया लगे है? ए बौआ, कल हाँ। दुकान देखैत रहिया, हम कनिया संगे कनि अबै छी ओकर, बुझली? चलथिन बाबू, अरे चलथिन। कथिला दुकान छोड़ के ज्यादा टाइम पास करे ला? दुकान नहीं चले बा। नहीं नहीं, बेचारी के नहीं कोई है ता। चलथुन ने कनि, मारि बेलना से मर्दवा के हम सीधा कर देबै, चलथुन। कनिया रे, आइ तक हम सब जे नून घूरा खा कर रहली लेकिन जमीन नहीं बेचली, लेकिन अहाँ के घर वाला केहन कुपातर है जे जुआनिये में चाहे जमीन जथा बेच के खत्म कऽ दी। हैं बुझौ तऽ? तिहाँ दूर तऽ हिनका कहै छियै कि चलथुन आ देथुन चारि लोहिया थूक। घर में केना केना के हम दिन काटै छी, केना केना के कहियो नून रोटी खा के सुति रहै छी, कहियो पानि पी के सुति रहै छी, लेकिन एहि चारि मर्दवा के लोहिया कनिको तऽ चिन्ता। थूक हम देबे करबै, बुझली कि नहि? आ 88 रुपया से तुरते हम लऽ लेबै। अहाँ कहै छै जमीन हम बेचबे नहि करबै, तऽ पाइ तऽ लेबे करबै ने। ये बौआ, कहलियै कि हमर घर वाला के देखलियै या? हाँ, पिलिया लऽ के झट्टा में सुतल है। की कहली, की कहली, बता तऽ एक बार। एकर घर वाला पिलिया लऽ के झट्टा में सुतल है। आ हिरौ बाप, देखियौ करम झरुआ के, ऐं जुआन जहन बहू बेगारी के बौआ रहलै हन आ उ सरवा पिलिया लऽ के सुतल है। बुझियौ तऽ केहन लोक है। अरे बदर खसुआ के हम आइए पिलिया लऽ के सुताबै छियै। आबथुन कनि, आबथुन। कतऽ गेलै? गेलै कतऽ? देखियौ ने गोइद का। है हियाँ सुतल छल। कतऽ? हियाँ, हैया हैया। आ रे गैमिया, बाप। गैमिया। रुकू रुकू बाबूजी, देखथिन, देखथुन, देखथुन एतऽ, हैया देखथुन पिलुआ। हाँ देख लेलियै, पहिले हमरा थूक फेंक दिया, अहाँ कहने रहियै ना। आँ, बाबूजी से नहि कहली, से नहि कहली हिनका थूक फेंकला हम। आँय, अहाँ कहलियै थूक धऽ दियै ला तऽ हम धऽ देलियै ना। हमरा कहऽ के मतलब असली के थूक नहि देला हिनका कहलियै। हिनका कहलियै चारि गो बात कहथिन ताकि दिमाग खुलतै हिनकर। अच्छा आब बात कहबै, आब कहलियै तऽ आब कहबै हम। ए प्रिया बदर खसवा रे, निकल निकल, निकल खसवा बाहर। अते हल्ला होई के दिया के हे, निकल बाहर। बुझियौ लागैया। आ हिरे बाप, गई मिया, गई मिया, देखो देखो कनी पिलिया जे है ना कुत्ता करिकबा है तै ना सब अपने करिकबा है। हम मर गेल छियौ जे तू पिलिया लऽ के सुतै छै। मर गेल छी हम। अगर पिलिया लऽ के सुतै छल तऽ बियाह किया केले? किया केले बियाह? कमाइ के दे, दे, अब हमरा कह दिया, हमरा कह ठंडा दिया। में नहीं मार गई। हमरा कह दिया। नहीं मार, देखी बेलना, बेलना के गोर लागि ले, तू बाहर निकल, बाहर निकल। रे कपा जरुआ, ठंडा में लोग सिरक जे है खोजै है क जे गरम कहाँ लागत। ऐं आ तू बौ छोड़ के कुत्ता संगे सुतल छे, केहन किस्मत हौ रे? काका, ऐं काका तोरा तो पता है तो कुत्ता सबके देह में गर्मी बेसी रहै। हाँ हाँ, ताहि के चलते एकरा से अपना पजरा तर में सटिया के बुझियौ। आ सुता। जानवर वाला विचार है सब। उठा हम उठा। कोनो, हम कोनो हीटर से कम छियै से तू कुत्ता कुतिया लगा? उठ उठ। ले तोरा 88 एखन रुपैआ हम हमर। कुत्ता बना के मारै छी। उठ उठ, कुतिया साथे सुतबे तऽ हम तोरा कुत्ता बना के मारै छी। कह आब, कह आब, काज कर जेबी कि जेबी? जेबी कि जेबी तू काज कर? काका बचा ले काका। काज कर। काका आब की बचेबा हमरा? 88 रुपया जल्दी मुंह से उगल है। हे बाबूजी, किया रहल करै छथिन? देखू तऽ घूमै छै कुत्ता ये। आय आय या। हाय हाय। आय। ओए कतैया, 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 हाँ? कतैया, कतैया? गई, ठंडा में नहीं मारना गई। ठंडा में बाप, ठंडा में बाप, ठंडा में मार मार के हम मार देबो, मार मार के हम मार देबो। ना गई बे। मर जइहा ठंडा में तू। गई मर जाबो। कमैनी खटैनी में घूम मर जाबो। धले ने। हाँ, आ तू बाप दादा के जमीन बेचबे? जमीन बेचबे तू रे? आ जमीन बेच के खइबे? ए, ठीक है तो कोने कमाई का में घूम धले ने। हाँ ए गई ये ने मर कमाई जाबो। खताई छी ई? ए ठंडा में काम करे ला कमे भी ने तब बहू के अगर मर कहाँ से जाबो सिंगार त कौन पटारी से लेबे गे? रे गे कौन से लेबे? रे कोन आय। फुट्टा नहीं चाहिए हन कोही बस जैसा हमरा पर तू लोल लिपस्टिक सोलहो सिंगार करे छै, उहे से नहीं रहतो त के की करबे? की करबे? और कोई काम नहीं करे है? आय देखी तो वही मंगला बउआ क्या सब दिन काम करे जाए, जाए कि नहीं जाए है? ओकर त ओकरा के ठंडा नहीं मारे है। ओकर त दिन बम है, तै के चलते उ काज करे जाए ठंडा में। बुझियौ, ओकरे कोई दिन बा पाला में के बा- जाए बुझलियै? काम करे ला? आय। त्या दुर्धन का कहै छी चार लिया थूक देथिन एकरा, देथिन देथिन। इधर आ, इधर। बाबूजी वो थूक नहीं देथिन ना। आय उ थूक नहीं, हमर कह के मतलब छै चार गो बात कहथिन। बात कहिए कि ज्ञान आवे एकरा। शरम नहीं होय हौ, बेलज्जा निर्लज्जा। आय। खिसियल हां आय बाथुन। अंधारा के बेटा आय निमझनिया के बेटा बाबूजी हमर सास के किया गारि दै छथिन तू जे हमरा मारै कहलियै बात कहला तऽ कहियै नहि आई हो तू जे मारै छक हमरा आय से किया मारै छक तू हमर बाप से तू मारै छ हमरा अरे गाँवे घर के छियौ कक्के होबौ बबे होबौ आय तोहर पाइ लेने छियै पाइ रखने छियै उधारी हाँ, तऽ हम 88 पाइ रुपैआ। देबो ले 88 रुपैआ तीन धुर जमीन बेचबै तऽ उएह में कटि जेतौ तोहर। फेर तीन धुर के नाम फेर तीन धुर के नाम बुझियौ आय जमीन जमीन बेच चल तू कनी बाप दादा केना केना के अरज लै ई बेचला तैयार से है कनी देखथुन न बजर खसुआ ले जाओ खिचका कते कहै छियौ जो न काम काज करिहे घर में चूल्हा जरो न जरो तोरा ऐसे न मतलब हो ना आय केना केना के घर में हम करे धरे छी से हम ही जाने छियै तू ठंडी के मारे दोगे दोगे नुकायल घुरे छै आ पिलिया के लके तू झटा में सुते छै गे मौगी तू कितना मूरी छलपटा ले लेकिन हम नहीं काज पर जबो तो नहीं जबो हैं, याय देख काज पर जे बजर खसुआ रुक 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 बुझियौ बुझियौ संस्कार बाबू केहन केहन लोक सब है आइ काल्हि के युग में आँय अरे कमेतै खटेतै नहि तऽ घर परिवार केना चलतै आँय आब कहै कि ठंडा में जे है नहि जायब पाला खसै है हवा बहै है अरे मौसम तऽ एहिना जे है जिंदगी भर बदलैत रहै है कहियो ठंडी कहियो गर्मी कहियो बरसात कहियो धूप आँय आ कहतै जे नहि कमायब तऽ फेर लोक गरीब आदमी कहाँसँ खेतै आ से कहैत रहै चुअन कि हम नहि कमायब खटायब पाला मारि देत हूँ? एना होइके चाही ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती ई केलकै हन आ कोरियावला काज केलकै हन कामचोरवला काज केलकै हन, से काज अपना सब भूलि कऽ नहि करब कमाउ खटाउ आ नीक जकाँ परिवार चलाउ।